लाज शरम एकरा होइ छै जे ककरा फेंकी कै कात नहि फेंकी, अपन सीमा मे नहि फेंकै छै। आइ जे हमरा भेटतै ने तऽ ओकरा हम खिचड़ी खिचड़ी उठा देबै, बाप से भेंट करा देबै। हमरा अंगना मे फेंकतै ई सब। ई देखा तऽ ई चारि गोटा देखा, लोक समाज सब लाज होइ छै निर्लज्जी के। आँय, एक बेर हमर छौड़ा गेल रहे ओकरा बाड़ी में, बकरी गेल रहे तऽ लड़ाई केने रहे। आइ निर्लज्जी के हम बाप से भेंट करा देबै। हमरा बा अंगना में किया एते ऐंठ कूट कटार किया फेंकते? ए, तू केकरा गारि पड़ै छी तखनी से? हाँ, हम ओहिठाम पानि फेकलियै गरे के तोरा में चढ़, तू गारि पर भी मन सड़कल छै तोहर। आइ साँझ खिना या तू घर आइ, तब देखा छौ तोरा केना होइ छै। तू? हाँ, साँझ तू खिना। हमरा अंगना में फेंकबी तू? हाँ, फेंकबै। से तू किया फेंकबी? ओहिना फेंकबौ। बाप से भेंट कए तोरा देबौ बाप से तोरा। भेंट कए देबौ तोरा। तू चिन्है छी? तू चिन्है छी? तू हमरा अंगना में फेंकबी अपना तोरा अंगना में? हम अपना अंगना फेंक, तोरा अंगना में चल, हम जान के फेंकलिया। तू की कए लेबी? तू की करबी? की कए लेबी? तू साँझ के या तब तोरा देखा देबो हम। हमरा? हाँ। साँझ के एबो? तऽ ठीक छै, ले जो। काटे तोरा लगे। मर सुपारी लाल, कथी ला कपार पर हाथ लेने छी? मर की बोलो? हमर कटैया वाली विदेशनी नहीं छै जकर घर वाला विदेश में छै। ओ तोर पड़ोसिया कटैया वाली जे विदेश गेल छै घर वाला, ओकरे से झगड़ा भए गेलै। तोरा? हमरा भए गेलै झगड़ा। तऽ तब तू किया ओते सोचै छी? ऐंठ फेंक दै छलै, कुछो करै छलै, ओहि खातिर झगड़ा भेलै हमरा। बुझलक की भेलै? की भेलो? बड़ी भारी धमकी दए के गेलै ओ। ऊ कटैया वाली? एकदम धमकी दए के गेल छै। तऽ तेकर टेंशन होइ छै तोरा? टेंशन हेतै ने, एहन भारी धमकी देने छै से बुझै छह तू? मगर कोन धमकी देने छै तोरा? कहलकै तू काल्हि साँझमे आ। अच्छा, तोरा कहलको? हमरा धमकी देलकै। मरके कटैया वाली? हमरा केहन धमकी देलकै से तू बुझै छह? ए तऽ हम छलियै जे बुझबै। कहलकै अहाँ साँझमे आबू। अच्छा। अहाँके हम देखा देब। अहाँके कहलकै जे अहाँ साँझमे आबू, अहाँके देखा देब? हमरा कहलकै आबू, हमरा धमकी देलकै आ कि कोनो ऑफर देलकै, साँझमे आबू। था नहि लगै छै, आब साँझके जेबै। ए तऽ ओकरे टेंशन ओतेक। सुपारी लाल काका। की भेलै? सुपारी लाल काका, तोहर मुर्गी बड़का छलो ने मुर्गी, से मरि गेलो। बात बड़ी गड़बड़ भए गेलै। की भेलौ? नहीं सुनली, कहै छै तोहर बड़के मुर्गी मरि गेलो। हमरा बड़का जुलुम भए गेलो। मर की भए गेलौ? देखलहुँ ने, एखनियो हमर भतीजा आयल छलै। ओ कहलकै घरमे मुर्गी मरि गेलो। हमरा जाय पड़तै की? जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी। टेंशन हमरा मुर्गी के भए गेल छल। जल्दी जा, जल्दी जा। बाप रे, जुलुम भए गेलै हमरा घर में हौ। एगो एगो कतऽ चलि गेलियै हमरा छोड़ि कऽ गे माय गे? चलि गेली दुनियासँ, आब के देतै अंडा? एहि लऽ कऽ जैसे धिया पुता खाइ छलै। चलि गेल छी दुनियासँ। आबू एगो माय सब, एगो जुलुम भए गेलो गो बाबू। एगो देखी, मुर्गी मरि गेलै। एगो बाबू, ई मुर्गी छलै, आब इएह मुर्गी से हमर गुजर चले गो बाप बाबू। एकटा जे मुर्गी सेहो भेलै फुरकी, कतऽ चलि गेलै एगो बाबू? रौ सुपारी लाल, की भेलो? कथी ले करै छी? जुलुम भए गेलै काका। केहन रे कोन जुलुम भेलो? देखै नहि छ मुर्गी मरि गेलै। जुलुम भए गेलै ग। बौआ सुपारी लाल, कोन जुलुम भेलो? एगो मुर्गी मरि गेलै ग। रे खुचुरबा, मुर्गियो ने मरलो, बाप मरि गेलो, माय मरि गेलो, आँय कानबे ने केलियै, मुर्गी खातिर खुरचाली काटै छी, कानै छी। बाप, आँय? हमर बाप जे मरलो। हाँ हाँ। हाँ, तऽ कहै छी नहि कानला। संतोष दिलियो। बाप मरि गेलै नहि कानलियै तऽ कोनो बात नहि ग। ई मुर्गी देखै छी, बाप तऽ हमर अंडा नहि ने दै छलै। ये खुचुरबा लेता। ए रे बाबू। रे बौआ, कथी ले कर्ज छाती मुक्का मारै छी? आँखि में की भेल छौ रतौनी? देखै नहि छी मुर्गी मरि गेलै। आई रो, बाप माय मरलो तऽ कानबे ने केलियै, आँखि पर लोरे ने छलो, अब मुर्गी खातिर आँखि पर लोर। एहि दुआरे कानै छियै मुर्गी खातिर? बाप कोनो अंडा दै छलै? ई मुर्गी तऽ अंडा दै छै तऽ एकरे लए कऽ गुजर करै छै, अपनो खाइ छियै, भथोलो वाली के खिबै छियै ग। मुर्गी ग। रे हे, मुर्गी अथी बापे मरि गेलो कानबे ने केलियै, मुर्गी खातिर कानै छी? ई छिन्नी साहेब पागल भए गेलै हौ। मारबो मुँह चमेटा फोड़ि देबो। एतेक समझेलियै बुझेलियै, छौड़ा नहि चुप होइ छै। हम देखी, जाइ छियौ। हो बाप सब, इएह तऽ मुर्गी छलै जे बाल बच्चा गुजर करै छलै, अंडा दै छलै, बेचै छलै, बेच बेच कऽ गुजर करिए, कहियो कहियो पीबो करियो गे मुर्गी। हे गे दिल के तोड़ला घर से गेला, आब के अंडा देते गे मुर्गी? हे मुर्गी महारानी, आब के धिया पुता के गुजर करेते गे? जोगे बिल दिल तोरिया चलि गेल, आब कहिया एबे तू?